कटैया हे अहिया कटैया। कहाँ देखाइ होइए कतौ? देखियौ ने, बाप रे बाप, तते माथ घुरियाइत रहैया। आइए किछु कहै काकी। हँ। हमरा अपने काम से फुर्सत नहीं रही है आ यहाँ चटसानी बोला लै छी। देखियौ, जे हे करै है ओकरे लोक खोजै है, बुझलियै? कनिका कनिया ये एगो बात कहू। हँ। अपना पुतहुआ से तऽ लोकके सुख नहि होइए, अड़ोसिए पड़ोसिए लोकके साथ दैए। हे, एक एगो लात देह पर धऽ देबै, पड़ै छी, बड़े डाँट दुखाइए, की कहै होते छी। है, जल्दी करू काकी, हम जा उठ। घरे। उठ उठ, लगले भऽ जेतै। लू ना, सुतू ना जल्दी। अहाँ जे कनिको काल हमरा घरे चलि अबै छी तऽ बड्ड खुशी, बड्ड खुशी। यहाँ के घर अबै छी तऽ यहाँ खुशी भऽ जाइ छै, हमर सब काम ओहने पड़ले रहि जाइ। माय गई। ओहिया। हम कनि घुरि के आबै छी के। जँ घुरा जाइ छी? हाँ। जँ हाल दबार घुरि कऽ चलि अइहे जो। होते। आइए काकी। हाँ कनि। जर जवान बेटी होबे घर में छिते नहीं, कोनो काम धंधा करबी छियै, ओहने बौअबी छियै। दूर ओकरा सब बुते कथी होतै? आई ओकरे ओकरे कहबी चढ़ि दिअ तऽ नहि होतै। से बात नहि है कनिया, आइ काल्हि बेटी ककर कहल करै है, ताहि दुआरे नहि मुँह हम उठबै छी। तोहर इच्छा जे काजमे अढ़ा दै छियै, दोसर केकरो नहि कहै छियै। आइए काकी। हाँ। हमरा बुढ़वा के नहीं देखै छियै, आँय तीन गिरह के है क्या कूदा जे लगै है तऽ केकरो नहीं सुनै है, नहीं जा। अपना बेटा के गुदानी है नहीं हमरा। जा तऽ ओ एना करतै से होतै? आँय, कथी कऽ हगना से हमहूँ देखै छियै। तोरा जे जे कहै छै से से कऽ दे। घर जाइत रहै छी तऽ मार खून बात कहैत रहै, कहैत यौरी रहै, फोड़ि कतिये वाली देतै। ओइले रहै। कनिया, हे कनिया, कनिया, हे सार तो यार फोप काट के सुतै छी। कथी करू? घरवाली कतऽ गेलौ? की जाने लेके कतऽ गेलै से। महारानी के जे ओते टोले टोले छिछियाबै छी तू कहिया? हमहूँ कहै छी घुमाला। के तोर बाप का घुमै ले? जो सुत अबै छियै तांडव करत चलि अबै। बाहर घर में तो तांडव तू कर छी, नाम कर छी, हमर एक पर लाठ देबो ने। ओए, तोरे बात सुनी हो, तू ही मारी छो गरी अभी छो तो जाके तू ही कहो ना। जाइ छौ जत्ता भेटे हरामी के बेटी ओतही देखियो, ओकरा बाप से भेंट करे वो छोड़बो थोड़ा। जा ना, दुनू लड़ित रहै छै एकदम। आ उतार मोगिया के घर में रहै छी बैठल। हम काम नहीं करै छियै। देखै छी तते काम कर छी ने। एक रत्ती जे सुति पे रहली तो नहीं कुछ गलती हो। जत्ता भेट भाई छोड़बो नहीं, बुढ़वा मरबो नहीं करी। घर द्वार छोड़ के निकल पूरा फेस करत। काका। हाँ। कतऽ जाइ छौ? कतौ जाइ छी तोरा से कोन मतलब हौ? ए तब केना हाल खबर सब? आइ रो। हैं? हमर हाल खबर केना है तोरा? कोन जरूरी हमर हाल खबर बुझै के? टोल पड़ोस के छ तऽ कनि पूछे देने तऽ तोरा कैला ते बिख का लागि जाए हमर बात बोली से कह तऽ पहिले भौजी घरे हा? उ घरे रहो या नहीं रहो तो ओइसे मतलब कोन हौ? भगवान, भौजी है कनि वएह पूछ ले घरे है, कनि जाइ छी काज है। ए तू के मतलब पत्रकार हो गेली, तुझे पूछे वाला छी? आय एक तऽ उ सार बेटी दिमाग खराब कर दे रहा, इधर तऽ ई सार आबि के दिमाग खराब करैया। आइ चत्ता भेटे छोड़बै नहि। और पुतौ के देखलियै? हमरा घरे छो, हमरा माई के जाति छो। से बात है तोर आई हौ, तू अपना पुतो के समझाबे नहीं सकी छो, हरदम जाके रहे छो हमरा घरे जाके पैसा। कहियो ओकरा समझावे समझावे तऽ घर में अपने पागल भऽ गेल छी। हाँ, नीक से बुझा के समझाबो। अच्छा ठीक है, जे घर में का काम नहीं पूरा है, अच्छा आके दोसर घर में जाते हो गए। एहिना कऽ नीमन से एना कौआ जकाँ कैला बिछै छै? हम खाइ गेली अहाँके जाइते जाइते याब चलि जाउ घरे याय। कनिका काल जाता न है, अखिन तऽ एला है, अखिन तऽ कहै छै चलि जा चलि जा, कनिका जैता। ए अच्छा जाते या भौजी? हाँ बौआ ये। बेसी देह हाथ दुखाइया? नहि, देह हाथ कथी दुखेतै? एहिना कहलियै कनिया के कनिका जे जे कहै छियै। हाँ। जे बात है, पुतोहु बड़ ढंगर पकड़ाइल है। वो बात तो सही है। हाँ, आरो सब सुना। अहाँ के घर में तऽ बेटा पुतोह तऽ नहीं है, एगो बेटी है तऽ ओकरो उदान छोड़ने छी ने? आय ये ना कोला बजै छी हाथ उड़ा के का त छोड़बै ना कत्ता भाई रुक ना यार ये भाग हयै बेटा के मार देते मार देते देखी नहीं बचे बचे मौगी के खून कऽ देते हयै बाबू हमको तो निकालिए बाबू कत्ता भागै छै जब तक पकड़ेला तब तक बाप के कट करे हयै हकना रुक ना तू आता छोड़बै ना बाप के चिराए तो पूरा संसार बाबू तोर काम छोड़बै ना बिगाड़ देबी हम देखी त केना मारै है आज पकड़े त मर्डर कर देबो गलती नहीं बाप के चिराए को छिचिया दे रुक ना भैया गै यो केहन चढ़वा भऽ गेलै कनिया के मारि देते गमाई गई बुढ़वा मार के तो कतौ लुकाओ के दिया सा ये सुन ना गई माई गई माई कथी भेलै बाबू हमरा बड़ी कर बलि कर असले बारी हबा ओइ कैले ले बारी तोर कनी मारती नहीं तन हमरा तू नौटंकी कर छे कत्ता भऽ गेलै ए ओकरा उतार ले ओकरा ओकरा उतार ले त छोड़बै नै उतार ले तक फाड़ के बाप के भेट करबै कथी भेलै रे नगर साहब पागल साहब कथी भेलै पूछी त कथी केलको बा ए, कथी के लिए मुंह पे उड़ा के मार देती साल के पकड़ू ना तब कहै छी बोलू ने पहिले कहलियै कलकतिया वाली काकी घर गेल छलियै देखै छियै अपना बेटी के कोनो काम नहीं करबाबी हम हम जाइ छी ना तऽ सब काम हमरा से करबाबी के कहैत रही ढील ताकि दिअ अच्छा। दिया ताकि दिअ लागी तोरा बाप हरामी। सुन त तोरा जहन कहि रहै छियौ कनिका गोर दुखाइए जाय दे तऽ नहि बोलो हाथ दुखाइ अपने मन खराब होबा ओकरा जाके सेवा करै छै तऽ हम कथी करू फुसला ले हमरा कथी करू हमरा फुसला ले हमरा बुढ़िया फुसला ले हो हाँ। बाबू हाँ। ला तोरा हवाले कर छै उतार ले ओकरा नहि जेबै। ओकरा तऽ बाबू, बाप से भेंट कर नहि उतार बाबू गोर लागै छी बाबू बाबू गोर लागै छी बाबू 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 गोर लागै छी बाबू गमाई बाबू नहि जाय गोर लागै छी बाबू देखी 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 बाबू नहि जेबै नचा दिया नचा दिया कह फेंक दिया चुमा का गोनी वाला कहीं के तेर बेटा के है कि नहीं है कथी है कथी है हाय पुतहुआ कोना मारते हड्डी हड्डी है मौगी मर कैला जा ने मारतै आले ने मारतै उ कामे ओहने करी है है कोन काम केला है वो तब मनुख है बढ़िया जे कहै छियै से करै है हे काकी हमार घर में जते चीज भरल ना तोरा वजह से हाँ तऽ से नहि तोहर बाप के वजह से एक बीता के भाव हो बिख से भरल हमरा के नहीं फुसला पनियाली है आ सब काम अपना घर करबिए हमार घर में झगड़ा होइए रे टाँटी वाला फुसलाबै छियै कि कहै जे कनिया हे ई काम कऽ ला जाय पुतहु हेतै ने कहैया हमरा अपने घर में टिकबे नहीं करी उ तऽ नहि ठीक होइया तऽ हम कथी करू देख भोगी तोरा कहै छौ हमरा बीच से हट जो एहि गाँव में हमरा टक्कर ले वाला कोई नहीं आ तू आबि के सब काम हमर ढंग से करै छा है बेसी ढोंस ढोंस नहि कर हम कथी कऽ देलियै अहाँके कथी के हम अपना पुतहु के कथू करू मारू पीटू चाहे कथू करू तो केना बीच में आबै छी कथी मरखा गाय है के बोल है कि पारा जे रबर रबर के मारै छियै हमर पुतहु हम मारबै तोरा कोन मतलब हे बेसी तोरा तोरा नहि कर अखनी कथी अहाँ बुझै छियै यहाँ के पोल खोलू हम कि हम ने तऽ गंडा छी से केना जानैया देखू। निर्लज्जा कहीं हर आदमी के काम या त बितलावा के बात बिसरि जाओ कैला बिसरि जाउ हम बिसरि जाओ अतने पर रहि जाओ कहि दू बेटा तऽ ठीक के। रहत बेटा के कहि दू अखन तऽ लतिया के भगाइत घर कौन से। बोले कहू ना चुपचाप रहू निकलू हमरा घर कहिया से। पुतहुआ के ने मारिया जे हम काम कहबै से करऽ ला कहियो अखनी कैला? सबके सामने कैला? तऽ पूछ ना बाप से बाप कोन कुकर्म कइने हो पूछ ना हमें सुनी के नहीं हाँ, नहीं सुना के चल निकाल हमरा घर से। नहीं हम सुना के करिया तो डेरा ने कुछ होता तो हमरा कही इस सरधुआ के बीच गांव ने जाके पोल हे खोल कथी निकाल बितलावा बात उखाड़ैत रहे कर के नहीं ये अपन ससुर के चाल चलन देखो ना ये काकी कथी भेलै हमरा नहीं कहबै तू कैला सुनबे तू कैला सुनबे बौआ रे अच्छा तो हाथ नहीं लगबी कैला? पहले बाप के सुधार बाप के सुधार सुधार ले हमरा। रे बिनही कहीं के बिनही माछ जकाँ बिनैत रहै छी ई लोक के कौन पोल दिया कहीं चल नहीं बुझा तू बात बाजू ने आब अहाँ अहाँ जे ओकरा रेबार रेबार के पीटै छलियै या अखनी एके गो बात है सोपारी जकाँ जे कनिका बात के फोड़ि दू तऽ पूरे गाँव में लेभरि जायत से कहि दै छी कैला बीतल बात उखाड़ छी तऽ बीतल बात ओना जे मारै छियै ओकर बाप जे मुद्दा कऽ दे तऽ कोन बाप अहाँके बचाय तऽ ओकरा बाऊ के कहबै ने हम हम अपना घर में काम छोड़ के दोसर काम में घर में जाय करे ला अच्छा हम पराया छियै दोसर छियै हैं गाँवक रिलेशन में भौजाइ लागल ओ आ सब बात बुझलियै कहि दियै बाजू ना एक बाप के बेटा छी तऽ अखनी कहू देख हम खोलि दै छी कौन बात ई सब करे हमरा समझ में नहीं आवे क्लियर करा ना तू सब तो दुनू बाप बेटा क्लियर करा पुतहुआ के मारले तऽ हम बाप के बेइज्जती कऽ के धऽ देब हमरा कहब काकी कनिया हे कनिका अंगुरी कनिका ई फोड़ा के बिसरि गेल छला, कनिका फोड़ दे। फोड़ा ले आ फोड़ा लू। अथी पिला से लाबऽ ने, काटि दै छी सोझे, उखाड़ि दै छियै। अपना से नहि होइत रहै, बुझला? कर। काके, हाँ, तोहर काम न हम आंगना में, तू जो। कैला रे, जखन चाहबो तखन हमर अहुना हाँ घूमै छी फिरै छी। हाँ, रहै छी। रस्टोरे तोरे रस्टोरी जो न। बे तो कैला बे बे पुतौआ ओना करे हाथ पकड़ लै छै। तू जो नहीं जा, दिमाग खराब नहीं करना। देख हाथी, ई मौगी हमरा ब्लैकमेल कर रहल हो आ ब्लैकमेल कर के सब काम पुतहुआ से करबे हो, बाद में ठीक नहीं हेतौ। बाप रे बाप, ई सब अपने तू ले हो। तू जो। अपने बालक छी हे त मेल करबै त कथी भऽ जायत? निकाल ले के घर से जबरदस्ती। कहला अक्षर भैंस बराबर यहाँ ले। हुरपेट भाइ कहि दियौ बाबा रौ। ए तू तू जो नहीं सुन, तू जो न। कहि दिअ। जो ना। डर राखू, हमर एक बेर यहाँ नजर मारब तऽ अहाँके हमर गोर पर बैस कऽ माफी मांगब। ये गोर पर बैठे छी भाग भाई के क्या गोर पर आप बैठे? तोरा ओ कथी सिखा पढ़ा देने हम? हाँ, कुछो कहलक या? हमर बात नहीं कर छै, हमर बात नहीं कर छै, ओकर बात करै छै कहली हाय हम काके निक सर घर में बाबू। हाँ। कोन बात दे कै छल काके? अरे कोन बात सार, तू ओकरे बात उड़े छा। नहीं कौन कोन बात है? तोरा सास के लके भाई गेल छलियो से बात है। हम सास के लगे? हाँ। कहिया कहिया? कहिया ने पूछी ना, पूछी कहिया भागल छली। कहिया चले भागल? देखियौ, अपना बाबू के समझालू, हमरा माय दिया ओना बजतै तऽ हम छोड़बै ने गुरुआ के।